एते राति में के आयल छलै हमरा घर में जे छै बाबूजी से पूछे ला के छलै। ई के छै? ई के छै जे? बाबूजी, बाबूजी देखलखिन कुछो आयल छलै घर में। कन्या घरो में गेल छलै? हाँ। बुझक ई के छलै? उ तऽ हमहूँ नहि देखली बाबूजी, सुतल छलियै ने, आँखि जेनाहिते खुललै तेनाहिते नजर पड़लै। बाप रे, कथी छलै? अरे ओनाहिते तऽ हमरो नजर पड़ल। हिनो देखलखिन? हँ हँ, अखन देखलियै, फुर्सिन ओने भागलै। ओनाहिते तऽ हम ताले उठिए उठिए ताले फटाक से भागले घर में से। आखिर कन्या के छलै? ए, पता हमरा तऽ डर भऽ रहल यऽ। आँय, बुझक तऽ नहीं। एते राति के अचानक हमरा घर में घुसि गेल। बाबूजी। हमरा आंगन में बौआ गेल। बाबूजी, हम तऽ घर बंद कऽ के सुतल छलियै, तब घर में केना घुसि गेलै? आ जब नींद टूटल तकर बाद कोनो पता नहि चलै छै ई आखिर छलै तऽ छलै के, आँय? पता नहीं। कन्या। हाँ बाबूजी। मन घबरा रहल यऽ हमरा। हाँ, अपन डर से एना तऽ करू। हालत खराब है। चलू तऽ चलू, बड़का हमने जेबन बड़का भैया लग चलू ना। चल। चलू तऽ चलू तऽ, पूछ कहाँ कोई नजर आबै छै। बाबूजी, हमरा तऽ बहुत डर लगे। ई बुझियौ तऽ ई 12 बजे राति बजि रहल छै, 12 बजि रहल छै राति, आँय? आ देखियौ तऽ के अचानक अंगना मे आयल। बाबूजी देखलखिन हँ? हाँ, हम अपना आँखि से देखलियै तऽ, आँय? ओनाहिते तऽ हमहूँ देखलियै, हमर तऽ देह पानी पानी भेल जाइ। चल। चल। हे भगवान, के छलै एते राति के से नहीं गए। बड़ला राति के छलै, बजबो नहीं केले किछो, मन घबरा रहल यऽ। झुनालाल भैया, कहलियै कि हाँ, हमरा सबके बहुत डर भऽ रहल है। आ हमर हमर पुतहु घरमे सुतल छलै, हम छलियै चौकी पर बाहरमे सुतल। अचानक हमरा पुतहुआ के देखेले के घरसँ फुर्स निकालले आ हमरो देखायल कि अंगना से हमहूँ फुर्स नहि निकलि देखली के के भागल। छलै। हमरो घर में से तो राइते बोले। तोरो ओतऽ आयल छला? हो। भैया। हाँ, ई के आदमी छलै जे अंगने अंगने जाके हलबिलुआ मचेने छै, आँय? से आबेले हमरा घर में एना केले ना, किछु बजबो नहि करै, सीधे चलते नहीं गेले। हे भगवान, हमरा सबके बहुत डर होइया, डर होइया। हाँ, हमरा तऽ अपने माय हमरा अपने एते डर होइया से देखी। आइ तक तऽ एहन बात नहि देखने छलियै, लेकिन अचानक देखै छियै तोरो अंगना आयल छल, हमरो अंगना गेल छल, आँय, ई आखिर के भऽ सकैया? भैया, कहलियै कि हाँ, हमरा तऽ बहुत डर होइया, चल ने हमरे अंगना में सुतिया तू। हाँ चाचा, चलथिन ना हमरे चल। घरे सुत रहथिन। चल ना, चल। गधैया, गधैया, हमरा घर से, हमरा घर से क्या निकलल? हमरा घर में तो कोई नहीं छले, हमरा घर में अकेले तो हम ही चलिए। गधा, गधा, ये घर में हमरा डर लगैया, डर लगैया। केकरा कहूँ, केकरा कहूँ? हाँ, चुनालाल काका के, चुनालाल काका कुछ, हाँ, चुनालाल काका, चुनालाल काका, काका चलते हैं। हाँ, चुनालाल काका, चुनालाल काका, चलिए के हमरा घर में, हमरा घर में कोई घुस गेल छै, कोई घुस गेल छै। दीदी, अहाँ के घर में कोई घुस गेल छै? हमरो घर में घुस गेल छलै। चाचा। अहाँ देखलियै? हाँ, बड़का बड़का केस ना कह के चलो जाए, चलो। हाँ, ओकरा हमहूँ देखलियै। ओनाहिते तऽ हमहूँ देखलियै। ओनाहिते तऽ हमहूँ देखलियै। काका, काका, कुछ करते ना, हमारे घर भूत बंगला बन गेला, भूत वाला बंगला बन गेला। के एहन आदमी छै जे एना परेशान करि रहल छै? चाचा, चाचा, चाचा। हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया। आइ देखियौ हमरा डर भेल तऽ हम आइए झूना लाल भैयाके बजा कऽ आनलियै। झूना लाल भैया एसगरे छलखुन सुतल। आँय, काका काका, बुझियौ अगर एना में कोई नहीं रहते तो वो मार देते, मार देते हमरा। आ कते दिन अंगने अंगने रहबै सुतल एके ठाम। सब जागले ही है कन, सब जागले है। काका एगो बात सुनू अखन। कोन बात? अरे पूरा गांव में हरोमी उठल है कन। हाँ। कथी रे? पता नहीं के ने के लड़की है कन। हाँ, अति लंबा लंबा केस, काला फ्रॉक पहनने, आ घरे घरे अंगने अंगने जाए है कन। हमरा घर पर जा चला। अरे हमरो अंगना में तो यहाँ आया तो अरे हम घर लंबा पर लंबा जाइ छी। केस या। तोर सब अंगना में? हाँ। तोर सब अंगना में? हाँ रे बौआ, हाँ। हमरो एक झलक देखलहुँ हम। तेनाहिते हम छलियै आंगन में सुतल, गर्मी के कारण हम आंगने में सुतै छी, आ देखली कि हमरा गोर रंग से एना के क्रॉस खेलकै, हम तऽ चकाचौंध भऽ गेलै, पूरा देह पानी पानी भरल, डर से देखै छै पसीने पसीने भेल। अरे उएह तऽ हाल हमरो भेल। हम ओहि चौकी पर सुतल छलहुँ, हमर कनिया हमरा घर में सुतल छलै, हमरा कनियो के देखाई देलकै। हाँ। हाँ, आ एना के हमरो हिनकर पुतहुआ के ना? अते अते, हाँ। हाँ। अते हम ई निकले छलै कि हमहूँ जाग भऽ गेलहुँ। हमहूँ देखलियै, अखन तऽ हमहूँ बाबूजी देखलियै। देखलखिन हँ। काका, एक बात बताबऽ तऽ, की हो रहल गाँव में? आखिर में उ महिला है के? के घरे घरे किया जा रहल है महिला केकरो? नहीं, लड़की है, हम देखलियै सूट सलवार पहिने अरे छलै। है तऽ महिले ना। अरे बौआ रे, रे एना जे हर बिरुआ माछी नहि रहतै तऽ लोकके नींद नहि हेतै रातिके। ओ काका, हे अगर कोनो अनहोनी भऽ जेतै तऽ कतौ भऽ कऽ अभी नहीं, एना नहीं, गाँव में किछु ने किछु करे पड़ता, नहीं तो अभी तो हर बिर्रो है, आ नहीं तो केकरो जान लऽ लेतै। अगर नहीं अगर जागरूक होबक तऽ कहलियै कि बौआ, ओ ना ना काका, कथी मुँह ताकै छथिन? केना डरा डराओ दैया, देलक। केना डरा देलक हमरा। बौआ बौआ, कहलियौ कि कोनो बाबा के जानकारी छौ तोरा पास? बाबा? हाँ। बाबा, हाँ हाँ, बाबा है। अच्छा है? हाँ हाँ, बहुत कल आने शक्तिशाली बाबा है वो। शक्तिशाली? हाँ हाँ। तऽ बौआ जो ना, जो ना बजेने आना। मंड पे रहै छथिन बाबा। मंड पर रहै छथिन? हाँ, हाँ। तऽ बजेने आना। हुनका नाम धुराई जी छथिन। अच्छा, बजेने अरे आ, जल्दी बजेने जाओ ना, तऽ बजा के लाओ ना। बजेने जा। हमर सबके रात के नींद हराम भऽ गेल घर में इकट्ठे रहे एकजुट होके। हाँ ना? ठीक छै। आबै छै हम तुरंत लेने। अरे छोड़ू ना हमरा। हमरा डर शान्त रहू लागैया। ना, अहाँ सब हमरा कथी डर लए घबराबै लागैया। छियै? घबरेने छी हमरा सबके। बाप रे बाप, हमरा तऽ अपने देह देहो हाथ पड़ि गेल। बुझत केना करै छै ई सब? एना कहू लोक के कहा। हिनकर घर में एना बुझाइ छन लोक सब नहि छन। लोक सब नहि छै। बाबूजी, हम ओतै पर बैठबै। हम एतऽ पर बैठबै। देखू, डराउ नहि, डराउ नहि, हिम्मत बान्हि के रहू, हिम्मत बान्हि के रहू। देखियौ, एना डरेबै तऽ हम अपने हमरा डर फँसि जायत, ताहि दुआरे सब गोरा हिम्मत बान्हि के रहियौ। बजा बुझा कि कहीं घर में से निकल को तो नहि निकलतै, नहि निकलतै। अरे अखन जाग भेल छी। हमरा देह पर पत्थर फेकला। पत्थर फेकलकै? कहाँ गेल? देखू कनिया, अरे घबराइ छी कथी लए अहाँ सब? डर भऽ रहल यऽ। गे दैया, गे दैया, कहै छियै ओ अंगने में है, अंगने में है। आखिर के एहन, के एहन है से हमरा सबके एते डरा रहल यऽ? बहुत डर भऽ रहल। जल्दी बाबा के बजा के लाथुन ना। गेल छै मनसुखा, गेल छै। अहाँ सब घबराइ कथी छी? बाप रे, अहाँ सब तऽ आओर हमरा डर बैसा देलहुँ। अब हमरा प्राण छूट जेतन। ए बौआ, कहाँ तू लो जाइ छक? घोर अनर्थ, घोर अनर्थ भेल छौ घर में, घोर अनर्थ भेल छौ। मनसुखा, एले एले। बाबा बाबा, हमरा सबके जान बचा लिअ बाबा, जान बचा लिअ, जान बहुत। हे, जान की बचेबौ हम तोरा सबके? जान की बचेबौ? तू सब तऽ एहन अनर्थ केल छी, एते बड़का पाप केल छी, तकर प्रायश्चित नहि कऽ सकै छी हम। हम सब कोनो प्रायश्चित नहि कऽ सकै छी। हम सब कोन एहन पाप केलिए? हाँ, कोनो पाप नहीं केलिए। हम सब तऽ कोनो पाप नहि केलहुँ। सही बात। नहि केल छा तू पाप? नहीं। पाप ने तू केल छा? आँय? रे बाबा जे बेटी घर के लक्ष्मी होइ छै तू ओकरा मारि कऽ बहुत बड़ा पाप केला हन, बहुत बड़ा पाप। बेटी आ वएह तोरा तबाह कऽ रहल छौ, वएह तबाह कऽ रहल छौ का। बाबा यानी कि हमर बेटी तबाह कर रहल छै ते। हाँ, जे भूत के तू साया देख रहल छी, ओकरा देख कऽ डरा रहल छै, ओ और कोई कोई नहीं, ओ तोहर बेटी छौ। हमर बेटी? बेटी। बाबा हमरा बेटी के तऽ मरला बहुत दिन भऽ गेलै, फिर हमर बेटी किया परेशान करते हमरा? आ वो अपना घर के आदमी के अपने परेशान करते। ओ बेटी अपना सामान से नहीं मरले, ओकरा तू मार देलही। जे अकाल मृत्यु मरै छै ओकरा आत्मा के शांति जल्दी नहीं भेटै छै का, तें दुआरे ओ दर दर भटक रहले हन और तोरा सबसे बदला ल रहलो हन। तो बाबा हम सब की करिए है, हमर सब के की कसूर है जे हमरा सब के घर में जाए? हमरा 20 बेर कहियो, 20 बेर बाबा के तोरे घर में नहीं। सही कहलखिन, गलती एक पड़े है मगर पूरा समाज में पड़े है। आज पूरा समाज में ई चीज आवे संकट एले हन। गलती चचा केलखिन हन और पूरा समाज में संकट एले हन। इंसान मरला के बाद वो भूत प्रेत के ई नहीं पता रहे छै कि कौन आदमी जे दोषी है आ कौन निर्दोषी। बाबा पूरा गांव में हर हर कर रहल है, पूरा गांव में। बाबा बाबा अहाँ के पैर पकड़े छी बाबा। अरे जे भेले से भेले, कोई गलती के प्रायश्चित हम कर रहल छी। हाँ बाबा, अब इस ई समस्या संकट से हमरा से केना सबके निदान उबारि हेतै? दियौ। केना निदान हेतै बाबा? अब अहें बचा सकै छी हमरा। गलती केलहिन हन अहें बचा सकै छी। तो हम नहीं माफ करबो, माफ वह करतो जकरा तू गला दबा के मारलही हन। बाबा। हाँ। बाबा तो केना एतै एतऽ? केना एतै? अखन एतै हम, अखन एतै, अखने हम प्रकट कर छी ओकरा, अखने प्रकट कर छी। हम गलती मानै ला हम तैयार छी, हम सब तैयार छी गलती मानै ला। गला दबा के अस्थिर रह, अस्थिर रह, बोला रहल छौ ओकरा, बोला रहल छौ। ए आ देवी, आ तू आ, जे तोहर मांग छौ उ सबटा बात एका अता के कही कही, ओहि समस्या के जरूर निदान होते, जरूर निदान होते। आ तू आ। ए, शांत रहू अहाँ सब, शांत रहू। यहाँ पे बाबा सब दिना डराइ छी अहाँ सब। ई अहाँ के संगे समस्या भेल या उ सबटा बात खोल के कहियो हिनका सबके। बाबा हमरा यहाँ किया बजेलौ, किया बजेलौ? वही दुआरे हम बजेलहुँ कि सब बहुत संकट में पड़ल छै। ई राति राति के ई सब जे सुति नहि पबै छै, जखने सुतै छै कि चेहा के उठि जाइ छै कि अहाँके देख कऽ। सही बात बाबा। ताहि दुआरे ऐसे केना मुक्ति पेतै तेकर उपाय बता दियौ, अहाँ उपाय बता दियौ। मुक्ति जे हमरा से हमर जिंदगी छीन लेलक ओकरा से ओकर जिंदगी के सारा सुख चैन छीन लेबै हम, छीन लेबै, चैन से जिया नहीं देबै, चैन से जिया नहीं देबै। कहलो हमरा सबसे गलती तो भइए गेल ये, लेकिन हमरा सबके माफ कर दिया, माफ कर दिया। अगर हमरा सबके कुछ गलती करबै तो हमरा सबके केना होते से कहू। देखो जे भी गलती या हमरा सबके अहाँ क्षमा करू। पूरा समाज के ऊपर अहाँ सब पूरा ये के माफ। हाँ हमहूँ प्यार पकड़ैत रहि गेलियै, गिड़गिड़ाइत रहि गेलियै, लेकिन हमर जान कोई नहीं बकसल नहीं दे भऽ कऽ हमरा गला घोटि कऽ मारि देलक। बाबा आब अहाँ कहियौ कि एक बेटी बनाय एहि दुनिया में श्राप छै, श्राप छै नहीं बुझी कि बेटी के कोई हक नहीं छै दुनिया में जिए के, अपन सपना सजावे के, अपन सपना पूरा करे के। भरियर बाल लगा सपना लगा पढ़त लिखत रही, कते सपना सजौने रही हम कि पढ़ लिख कऽ हम कुछ नौकरी हासिल करब, को नौकरी करब, कोनो अपन बाबूजी के नाम रोशन करब, अपन गांव समाज के नाम रोशन करब। लेकिन हमर बाबूजी के लगल कि हमर बेटी जुआन भऽ गेल, शादी बियाह करऽ पड़त, दान दहेज लागत, कहाँ कतऽसँ देबै? ताहिके कारण हमरा दान दहेजसँ बचैके खातिर हमरा गला दबा के घरे में मारि कऽ पोखरि में जाकऽ फेंक देल गेलै। आब अहीं कहू बाबा, हमर कोन गलती? एक बाप भऽ कऽ, एक भौजाई भऽ कऽ एक बेटी के मारि देलकै। सबके प्यार पकड़ैत रहि गेलियै, कहैत रहि गेलियै हमरा नहि मारल, लेकिन कोई नहि हमर सुनलकै। किया हमर सपना छीन लेल गेलै? किया हमरा से हमर जिंदगी, कि हमरा जिए के हक नहि छलै एहि दुनिया में? कि बेटी बना एक शराब छै? नहीं कहियो बाबा। नहीं दाई, नहीं, बहुत बड़का हम गलती कऽ बैठलहुँ। हाँ दाई, हमरा सबके माफ कर दिया। बहुत बड़का पाप केलहुँ हम। अरे जे पाप अपने कऽ के बेटी के माफी अपने मांगे से छहक गला तू। चापि के हम मारि देलहुँ। से कहक ना। बेटी, अहाँ संगे तऽ बहुत बड़ा अपराध भेलै हन, लेकिन गलती तऽ कऽ देलकै ई सब, लेकिन ऐसे छुआ छानी केना लेतै ताहि पर विचार करियौ। हम एकरा सबके कहियो नहि छोड़बै। नहीं दाई। जिंदगी के सुख चैन छीन लेबै, कियाकि आइ काल्हि के समाज में बेटी के बोझ बुझै छै। नहीं, अब हमरा सबक मिल गेल। अब हम समझ गेलहुँ कि बेटी घर के लक्ष्मी होइ छै, बेटी काली दुर्गा होइ छै। अब हम सबटा समझ गेलहुँ। माफी मांग। बहुत बड़का गलती कऽ मांग, देलहुँ अखनो बेटी। मांग, मांग। बहुत बड़का गलती कऽ देलहुँ हम, बहुत बड़का पाप छी, पापी छी हम। दाई, हाँ दाई, हमरा माफ सबके कर दिया। माफ कऽ दिअ, हमरा सबसे बड़का गलती भऽ गेल यऽ। अगर अहाँ नहि माफ करबै तऽ हमसब संकट मे रहबै, तऽ अहाँके नीक लागत? माफ कऽ दियौ बुच्ची। माफ कऽ दिअ। है, हट के रहो ना। सबके माफ कर। हट के रहो ना। माफ कर दे। देखो, जे गलती केलियो ओहि गलती के प्रायश्चित हम कहि रहल छी, कहि रहल छी। ठीक छै, जब अते तू सब कहै छ तऽ माफ करै छियऽ, लेकिन गांव घर में कोनो भी बेटी के साथ एहन बुरा बर्ताव होता है या ओकर अपमान होता है तो हम पूरा गांव के तहस नहस कर देवे। याद रखिए, तू सब याद रखिए, अगर कोनो बेटी के साथ अत्याचार होता है नहीं हेतै। तो हम बर्दाश्त नहीं करबे। नहीं हेतै। नहीं करबे हम बर्दाश्त। नहीं नहीं, आब एहन गलती ककरो नहि करऽ देबै, आ जे भी करतै ओकरा पर आवाज उठायल जेतै। कतऽ गेलै? कतऽ गेलै बाबा? बाबा, बाबा। अखन तऽ एतऽ हमर बेटी बैठल छलै, कहाँ चलि गेलै? जहाँ जायके छलै हुनका, ओ चलि गेलखुन। बाबा, तब कोनो तरह के लेकिन अहाँ सब सम्हलि जाउ, आइ दिन के बाद एहन बात नहि हेबाक चाही जेहन बात अहाँ सब केलहुँ छल। ठीक छै, ठीक छै। बाबा, आइ जाके हम समझ गेलहुँ, आइ जाके समझ गेलहुँ कि बेटी की होइ छै। बेटी तऽ घरके लक्ष्मी होइ छै ने, आ ओकरा अपने हाथ से अपना बेटी के गला दाबि के हम मारि देलियै, कते बड़का पाप। ठीक छै चुनालाल, हम चलै छियौ कऽ, लेकिन कान खोल के सुन ले, आइ दिन के बाद एहन काज नहि करिहे। ठीक। हाँ। आब तऽ काने पकड़े छी कि एहन गलती करब आब। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, हम कते बड़का गलती कऽ बैठलियै, लेकिन अखन तो अपना गांव समाज में दहेज के कारण अपना बेटी के गला घोट के मारि दै छै, फांसी लगा के मारि दै छै, जहर खिया के मारि दै छै कि बेटी मरि जाए तब हमरा दहेज दान दहेज नहि दै पड़त, बेटी के विवाह करे में नहीं सोचे पड़त। लेकिन एना नहीं करे के चाही। अरे बेटी के कखनो बोझ नहीं समझियो, बेटी तो अपन किस्मत लऽ के आबै छै, अपन किस्मत लऽ के जाइ छै। आइयो बेटी तऽ घर के लक्ष्मी होइ छै, आ ओकरा मारि देबै, नीक काज करबै? आँय, ताहि दुआरे जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। बेटीके कखनो बोझ नहि समझब, बेटी तऽ घरके लक्ष्मी होइ छै, ओकरा मारैके कोशिश कखनो नहि करब, भ्रूण हत्या नहि करब। अहाँ सब हाथ जोड़िके कहै छी।